सब सामान खाली हो गेलै। दोकानमे एकोटा सामान नहि है, सब उधारी पर उधारी खाइ है। आ इहो नहि बुझै कि एते छोट दोकान है, कतऽ से लैते एते उधारी खैते? तऽ पूरा गाँवके आदमी खाली उधारिये खाइ है, जेना एकरा सब लग पैसे नहि है। भिखारी सब, पूरा टोलके आदमी सब भिखारी। कते रौदा है, माथ एकदम से घूम जाइए या भौजी। चलि एलै एकटा उधारी के राजा। आय, कहू ने। केना है हाल चाल? ठीक है, केना रहतै? देखो ना, कते रौदा है, बाप रे बाप। हाँ तऽ बुझाइ रौदा में रौदे ना है तऽ तऽ ठंडी थोड़ी लगतै गर्मी महीना में? ये की कहू, बड गर्मी लगे है। कहलिए कथी है? हाँ। बीड़ी रखने छियै? नहि, 3 महीना से अहाँ तऽ बीड़ी नहि खाइ छियै। अहाँ बात न बुझै छी। अरे, ढौआ अबिते अहाँके दोकानमे एक बेर धऽ देब ने। अहाँ कहू पहिले जे चेक लेब कि ढौआ लेब? हम चेक के कथी करब? हम कोनो पढ़ल लिखल छियै? तऽ जमा हुआ दियौ। केस लेबै, केस। कते रुपया होते भेल? कते रुपया है? 600-700 रुपया भऽ गेलै। एते छोट दोकान में अहाँ बीड़ी, सुपारी, गुटखा के, गुटखा नहि, गुटखा तऽ अहाँ खेबे नहि करै नहि छी। खाइ छी। बीड़ी, सुपारी, पस हाँ। आ ताहिके बाद ई टिंकू, ई सब खाइ छी। 600 रुपया बेसी नहि भेलै? ये कहाँ कोनो भेलै? 5-6 हजार होबऽ दियौ ने। लाउ ने बीड़ी, लाउ ने दूगो। 5-6 हजार में हम बिलैटे जायब। केना बात करै छी भौजी? हम कोनो बुरा लेब? हम कहाँ कहै छी बुरा लेब? तऽ हमरो तऽ सामान लाबऽ पड़ी। ओ सब उधारी नहि दै है। कतऽ से पूछिए? अहाँ खा लेब तऽ कतऽ तऽ से? हमरे ढौआ से अहाँके दोकानमे सामान भरि जाइए। दूर, अहाँ सन सन कते आदमी सब है, खाली उधारिये खाइ। लाउ ने, लाउ ने बीड़ी, लाउ ने। चिंता नहि करू, एहि बाजीके टेंडर उठावला है, ओहिमे हमहूँ छियै सदस्य, बुझलियै? जखने 5 लाख रुपया हाथ के एलै, अहाँके दोकान भरि देब। चिंता नहि करू ने। 4 महीना से अहाँ इहे कहै छी यौ, कहिया देखियौ, देब? टेंडर में टाइम लगै है ने, कहि कऽ थोड़बे भऽ जाइ है। देखै छियै, केहन केहन नेता सब कहै है आ बात बाजि दै है आ पूरा करै है नहि है। हम तऽ कहुना गाँवके छियै। तऽ अखन के तऽ दऽ दू, अखन के उधारी नहि लियौ ने। ढौआ रहितै तऽ दऽ देती ने, देखू। एते बड़का बड़का टेंडर भरे वाला आदमी जो ढौआ नहि रहतै। राइते खुमा 50,000 हमरा हाथ कर रहै, तऽ 50,000 जखने एलै हाथ के तऽ काम वाला के दऽ देलियै। आब ढौआ एक आदमी लगमे थोड़बे रहै है। तऽ वही 50,000 में से 600 रुपया हमरा दऽ देतियै। दऽ देबै, दऽ देबै। लाउ ने, दूगो बीड़ी लाउ ने मात्रे। लियौ। बाप रे बाप, की कहू, अहींके दोकान है जे हम कहुना कहुना कऽ काज करै छी। हँ, सेहो बात। हमी छियै से चुप छी। की कहू, बिना बीड़ी पीने तऽ मोने नहि लगै। ई पूरा लऽ ले ना तऽ। ये राखू ना, लग में रहते तऽ बाप देखते ना, बड़े मारि। ओरिजिनल बीड़ी दियो तो। ओरिजिनल बीड़ी? हाँ, ओरिजिनल। ओमे नाता आवे ज्यादा से वाला। तऽ डुप्लीकेट कोन होय होय से? ओ ना तो डुप्लीकेट दऽ देलिए, खराब एकदम रहा। हेलो। आ छै एतबे टा के आ पीबै छै ओरिजिनल बीड़ी। तो तोरा कथी जाय है? तोरा बाप के पैसा के तो नहीं पिए छियै ना। कयटा लेबै, कयटा? एकटा दू ना। एकटा के कथी हिसाब होय? 10 रुपया लेबै। तऽ बाद में दोसर दिन फेर लऽ लेब। कथी? बीड़ी लऽ लेब तऽ ओहिमे जोड़ि देबै। लू तऽ भौजी, तऽ जाइ छियै। जा जा जा, टिंकू सुपारी दऽ दू। ओकर तऽ पैसा देबै ने। आ सलाई का है? अरे, जखने बजट छूटते तऽ हम अहाँके दऽ देब ने, कैला टेंशन लै छी? बजट के इंतजार करते करते हम बुढ़ा नहीं जाओ। कनी ध्यान देब कनी गाड़ी पर। डरा गेल है? आँय? डरा गेल है एके बाजी में? कथी में डरा जेबै? पिए में। सुनू ने। आँय? कथी कहै है, एगो पल्स दऽ दू। सलाई का बड़े है ये? बड़े की है। की तऽ लगै है, नशा कहाँ चढ़ै है? तो कोनो दारू है से उ? बा, डुप्लीकेट बीड़ी बुझाया बना कऽ धऽ ई वीडियो डुप्लीकेट है कहाँ दुनी। ई ओहिठमन कथी कहैया, हम संसद में गेल रही ने, तऽ ओहिठमन जे बीड़ी रहै पियौ ने जे दैया, बीड़ी रहै कि बीड़ा रहै, ये एते बाबर यौ यौ मोट के। तो ओकरा कहै चिगार। ए, तऽ बीड़िए जकाँ रहै। हाँ, बड तो नशा। ओने होइ है। हाँ, तो ओकरो पैसो तो बेसी पड़े है ना। सलाई नहीं अपन पड़े है। उधारियो नहीं दे है। लाउ ना पलस, लाउ। सलाई रे नहीं पड़े है तो रे कथी पीबा के आदत हो ना। नीचा आइ कर दो तू पर। आइ काल्हि के धिया पुता के देखै छियै, एतनी टा के पेंट पहिरा के लुरि ने आ बीड़ी सिगरेट पीबैया। तू धुका ना, हमहूँ धुकबे। रे, हमरा मुँह में फेर आगि लागि जाय। अरे छाड़ा मार दे। ओ, केना मुँह में मुँह सटबै छ हौ? ले तोर पच। कते रुपया भऽ गेल? अभी हाँ। पहिले के छलै 620 रुपया। हाँ। 5 5 10 12 662 रुपया भेल। अच्छा ठीक है, लिख ले, खाता में लिख। लिख त ले, जल्दी दऽ देबै, हमर पूंजी जा सब जा खा गेली अहाँ। पराग 5-7 गो दऽ दू ने। पराग लऽ कऽ आब जेबै तऽ फेर दोबारा हे, एबै। पराग कमी है केहन बात? अहाँ 62 भेलै, 700 लऽ लियौ, दऽ दियौ 10 गो। 700 रुपया? तो अहाँ तऽ हमर पूरा पूंजी खा गेलियै। पूंजी कतौ खा ले, आइ निकालि देबे करबै। हमरो सरकार चिन्है है, नहि चिन्है है से बात नहि। लियौ, दैए देब अगला बारी आयत तऽ। 4 महीना भऽ गेलै तऽ। होतै, ठीक है, लू जाइ छी। हाँ, रे बौआ रे, पैसा दही ने। दै छी ने, पहिले पिए दू ने, हमरो दऽ दियौ राजनिवास। तू राजनिवास खाइ छी? नहि। आँय, नहि जानलियै। लाला जल्दी टटके टटके पैसा ला, पैसा नहीं है, पूरा उधारी उधारी। हमर बाबू के खाता में लिख देब। के है तोहर बाप? हमर बाबू नहि लगा छल सामान। के है? पिंगला। गमाय उ पिनका आवा बुढ़वा? हाँ। गमाय गे, उ फेन उधारी है दो दन कनको तो दे दे। कहि देब, अहाँके बेटा लगा छल एगो बीर एगो राजी बात, बुझलियै ने? जा होतै, सब गोरा हमरे लूटला। हमरे दोकान है, ककरो दोकाने नहीं है। जेना एकरे सब ला एकरा बाप दादा ला खोल देने छी हम फ्री में। मन तो करे बिखन बिखन गाय पड़ी हम एकरा से। की करू, मजबूर छी। भाभी। कथी भेल, केला एलियै? काम है केन। कथी कहू ने। कथी, सुनू ने बात। कहू ने। 1000 हमरा देबै पैसा? कतऽ से लेबै 1000 रुपये पैसा? होबो पड़लै ने दिए के लागी। होते है, अहाँ दियौ ने, कनिका काम है के। हम सच्चो कहै छी बौआ, हमरा लग नहीं है। हम अपने पूंजी लगावे ला पैसा खोजै छी। हम दऽ देबै, टेंशन कला करै छी? हम कहाँ कहै छी अहाँ बुरा देबै, अहाँ तऽ दऽ देबै, लेकिन हमरा लग होबो पड़लै ने दिए ला। हमरा लग रहती तऽ हम देतियै अहाँके। ओते दोकान चले अब दिन राति आदमी रहबे करी होबै आ। ठीक कहू, हम अहाँके दुख अपन दोकान तऽ चले है, लेकिन कथी पर चले है? उधारी पर। भरि गांव के आदमी खाली उधारिये लिए तो कोई नगद देते? बुझाए गांव के आदमी लोग पैसे नहीं है, जना भिखमंगा सब। ओहन नहीं, सब नहीं है, कोई कोई है ओहन। कोई कोई तो है, कोई कोई में देखै छी एकटा चढ़वा है, भरि गांव घूम लेता उधारी लेला हमरा दुकान में एते। एको रुपया 4 महीना से नहीं देने है त। उधारी दै छी करा तो। की कहू, कहै हमर टेंडर फेंडर कथी दुन अतै आ ताहिके बाद हम एक बाद 50,000 फेंक देबै दोकान में अहाँके। से ओ एकटा नहीं है ओ मुँह मुँह भर में अथी सोपारी आ थुक थुक तो नहीं आबै है लड्डुआ, उहे लड्डुआ है। परेशान कऽ के धऽ देने ओ बजर खसुआ, मरबो नहीं करे है की। ओकर तऽ कामे ओतबे तऽ कथी कहबै ओकरा? आ लगल ई कटनिया चटनिया हे सैया सिलबट पे पीसी। लगल ई कटनिया चटनिया हे सैया सिलबट पे पीसी चटनिया हे सैया। या हटू, सुनलियै गीत? प्रैक्टिस खेत के लिए। रास्ते पर आप प्रैक्टिस करै छियै? ई घर में कोई मोजरे नहीं दै। तऽ रास्ता में रोड- के दे? रोड पर याद करै छियै। आ अहीं एहन आदमी जे बढ़िया दिल के सफा आदमी रहै तकरा सुना दै छी। बरन छट्टा मोर बरनी सा छट। बुझलियै? हाँ, बुझलियै। हँ, तऽ ओ वाला गीत छलैया कथी, सुनू ने। आब कथी भेलै? एगो सामान के हमरा जरूरी लागि गेलैया। अहाँके सब दिन सामाने के जरूरी लागे, हमरो सबके पैसा के जरूरी लागे है ना। चिंता नहि करू ने, हम जखनी जाइते छियै सरसद में देखै छियै गमछा तमछा धऽ लेलियै, कहलियै जाइ छी तुरन्ते ओतऽसँ कहबै कहिया बजट देबो। गाँवमे की केलकै, रोड ढलान कऽ देलकै आ नल्ला चलते घरेमे लोकके पानि घुसि जाइ। तऽ आब तऽ गाँवके नेता जकाँ छियै तऽ जाकऽ तऽ बतियाइ पड़लै। हाँ, से तऽ अहाँके तऽ बतियाए पर बड अथी आदमी फिदा। ई एगो नेता है मनभौका, से हमर गीते सुनि कऽ बजट दऽ दी। गुल के पुड़िया दऽ ने तू, जल्दी से जाइ छियै। हैं, अहाँके हम बाद में दे, पहिले बौआ से कनि बतिया दी। हाँ, तखन तऽ हम कथी कहै छलियै, एकटा जे बरन झट्टा है, मोन तऽ करी बोरनी से ओकरा झाँटि दिए। जखन तखन उधारी, जखन तखन उधारी। आय, जेना उधारी से ओकर पेट भरै है, खाना से नहीं भरै है। हैं, बाउ बुझाइए हमरा कहैया पूछि लै छी कहुना कऽ। ओ लाजो नहि आइए होइए। भौजी। आँय? हमरा कहै छियै? नहि नहि, अहाँके नहि कहै छियै। हमरा नहि कहै है, दोसर ककरो कहै है। छियै ने, ओ कोइबा के लाज नहि होइ है। सारा भैया है ना, उ धो के पी लेने है। खाली हमरो दुकान में आवे है, खाली उधारिये लिए आवे है। सुनू ना भौजी। कथी भेलै? अहाँ सब बतियाइत रहब, कनिका हमरा दऽ ने दू गोल जाइ छी। बौआ ये रुकू ना कनी, हम सब कनी इम्पोर्टेंट मैटर में बात करे छियै। हाँ बौआ, है केहन अन रस वाला है उ कि हमर दुकान के उधारी नहीं खेते ना जब तक, तब तक ओकर पेट नहीं भरते। पेट में तो ओकरा कछु भी बीमारी लगते, कछु भी। हाँ, लगता है कि उधारी खैते। कहू तो यहन कहू उधारी खाए वाला भेलै? आय ओकरा तो टोनकी वाला टोनकी गिरतै। हाँ। बच्चर गिरतै उधारी खौका के। हाँ कोई दे। बुझाइया हमरा नहि कहै, हम छोड़बै शंका ना। मिटबै छी भौजी। हाँ। हमरा तऽ नहि कहै छी ना? नहीं नहीं, अहाँके नहीं कहै छी बौआ। आदमी सबके लक्षण भऽ जाइ है वही। हाँ तऽ। हमरा कनि गुल दऽ ने, दू जाइ छी। नहीं बौआ, अहाँ पहिले बात सुनू, हमरा सबके बात खत्म नहीं भेलै है। सुनू ना ये बौआ, ये हाँ। कोरी फुट्टा के कोरियो नहीं फूट जाय है, हैं पिलुआ नहीं फट जाय है उधारी खाय है त। आय उधारी खाऊ का बजर खसुआ कहीं का, ओकरा तो पिलुआ ढप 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 मुंह कान से निकलतै, कछु भी बीमारी ओकर बाइये सरक जतै पेट में। हाँ। कह देलिए है, मुंह बाटे एते लंबा लंबा पिलुआ सब गिरतै ओय हमरे पर- सारा धुआ के। भौजी। हाँ। कान में से धुआं निकलऽ लागल। कथी भेलै बौआ? अहाँ ई गाड़ी हमरे पढ़ै छी। नहीं बौआ, अहाँ के नहीं पढ़ै छी, हम तो उ बलन छत्ता के पढ़ै छी जे घड़ी घड़ी हमर दुकान में उधारी खाई है। हाँ। सो एकटा चीज नहीं लेतै उ कोरी फुट्टा सुपारी लेतै, टुनकी ई कथी के, एकरा एकरा कथी कहै है एकरा? टिंकू। टिंकू सुपारी लेतै, खैनी लेतै, आ हे फ्रिज ओतऽ बैस के धुकल है, ओकर मुंह में बज्जर कला नहीं गिर। अहाँ हमरा कहै छी तऽ सीधा कहू ना। है ए बौआ, हम एकरा कहै छियै? नहीं। है नहि कहैए, बीड़ी हम ही खाइ छियै, टिंकू हम ही खाइ छियै, पलास हम ही खाइ छियै, खैनी हम ही, तै गरियबै है केकरा? हम तो ओकरा गरियाबै छियै जे उधारी खाय ओकर है। तब ओकरा देखलियै, है, देखलियै। जवानी में दांत टूट जतै। तऽ उधारी तऽ जवानी में हम दांत- खाइ छियै तऽ हमरा सीधा मने कहू ना। तऽ अहाँ के नहि कहै छी ना? हाँ तऽ अहाँ हमरे अखने हम गरियलियै। अहाँ के नहि कहै छी। अहाँ हमरे गरियलियै से कहि दै छी। हम ओकरा गरियाबै छी जे उधारी खाय है। उधारी तऽ सब गोरा खाइ है तऽ हमहूँ खाइ छियै, तऽ अहाँ कहू ने खोलि कऽ जे लडुआ अहाँके कहै छी। है नहि कहै छी। अहाँ हमरा कहै छी। हम अहाँके नहि कहै छी अहाँ ना। कहै छी तऽ कहै छी अहाँ। हाँ रे मरकी वाला, तोरे कहै छियौ टाटी वाला कहीं के बजर खसुआ, उधारी खाय छै पैसा देना में बच्चा गिरे है टोनकी वाला। आय तोरे कहै छियौ। क्या माय, क्या माय, एगो आधा घंटा से गरियबै हो खाली हमरे। हम तऽ कान पथने छलियै जे दोसर के गरियबै है, ओते कठैने कठैने गारि कैला पढ़ले हगे। आ उधारी खेबै अहाँ तऽ गारि पड़बै दोसर के? तऽ सीधा मन से कह ना, कैला ओना सैया मुरी भाई में भैया मुरी साई में करै छै? तऽ सीधा मुँह से दै छियै तऽ फल्लाँ दिन ट्रेंडिंग अतै तऽ ट्रेंड भरबै तऽ टेंडर भरतै, टेंडर। उहे टेंडर, हाँ। उहे। कहिया भरबै, कहिया देबै? हमरा पर नहीं हो विश्वास तऽ हमर गमछा धऽ ले। हे नहीं चाहिए हन महक गमछा, ला जाओ अपने। तऽ चिंता नहि करू, काल्हि खुमा फेर टेंडर उठा हे चाही। चुप, टेंडर फेंडर के नाम नहीं लो, नहीं तो अहाँ के घर जाके उल्हन देब हम। हे अहाँके ढौआ खैने छी सएह ने, दोबर लगा कऽ हम दऽ देब। ई हलवा। हाँ। कहिया देबै? हम कहिया? जानू हनुमान मुँहे बाबा तासी, छियै। मुँहे तासी के केस देबै, केस हमरा। हे देखू, हमरा रे ओना तमसा, हम यहाँ रोड मर्दवा नहीं छी। नहीं। बोले ला जते है तते यहाँ लिख लू। मर्दवा नहीं छी अहाँ तऽ। तऽ मर्दवा रहती तऽ सब ओहने से बोली ठोर पर नहीं चले है बिजनेस। देखियो हमरा आधा घंटा से लूटने अच्छा लगे दैया के दैया एगो भीड़ी के लागी। कहिया देबै पैसा हमर? काल्हि खुमा। ये काल खुमा बाजार खसा बाजार गिरा देबो, काल खुमा देते। ओकर घरे जाके हम एकर घरवाली के देखी ना गरियाबै, हम मतारे बहिन गरियाबै देखी ना।